नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रशंसा। देश भरि थप 37 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। 2414 टा गोटे के नमूना परीक्षण कयल गेल में पीसीआर विधि से 11 गोटे तथा एंटीजन विधि से 26 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार थप 14 गोटे संक्रमण मुक्त भेल छनि, तऽ एहि संगे देश भरि सक्रिय संक्रमित के संख्या 136 माफ करब 126 पहुँचल अछि। ई पीसीआर सँ संक्रमण पुष्टि भेल संख्या मात्र रहल अछि। सक्रिय संक्रमित मध्ये 10 गोटे संस्थागत आइसोलेशन, 1 गोटे आईसीयू तथा 1 गोटे वेंटिलेटर में इलाजरत रहल छनि। महामारी शुरू भेल एम्हर सँ देश में 12,031 गोटे के कोरोना के कारण मृत्यु सेहो भेल अछि। महोत्तरी में दलित भऽ कऽ गैर दलित संग भोज खेने कहैत एक गोटे किशोर ऊपर मारिपीट कयल गेल घटना बाहर आयल अछि। जिला के गौशाला नगरपालिका 1 रामनगर के बानटोल निवासी 16 वर्षक अविनाश पासवान के पीटल गेलै। स्थानीय सुरतन यादव के माय के श्राद्धक भोज में यादव आ महतो के लाइन में बैस कऽ भोज खेने बाद पासवान ऊपर मारिपीट कयल गेल अछि। टेंट में मजदूर के काज केने किशोर के स्थानीय 40 वर्षक राम विनयक यादव मारिपीट केने कहैत पीड़ित प्रहरी में निवेदन सेहो देने छनि। ई घटना बैसाख 26 गते रहल अछि तऽ बैसाख 26 गते राम विनयक यादव हिनका मारिपीट केने जानकारी देल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका भीतर रात्रिकालीन बाजार संचालन एवं व्यवस्थापन करऽ लेल मांग कयल गेल अछि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ रात्रिकालीन बाजार संचालन करऽ लेल मांग सहित जिला प्रशासन कार्यालय धनुषा में शुक्र दिन ज्ञापन पत्र बुझौलनि। ऐतिहासिक, सांस्कृतिक आ पर्यटकीय क्षेत्र के रूप में विस्तार होइत गेल जनकपुर धाम उप महानगरपालिका मात्र नहि भऽ कऽ मध्य प्रदेश के राजधानी समेत रहला सँ एतय आयल पर्यटक सबके लेल रात्रिकालीन बाजार अति आवश्यक रहल संगे यथाशीघ्र एहि के व्यवस्थापन करऽ ज्ञापन पत्र मार्फत मांग कयल गेल अछि। आंतरिक तथा बाह्य पर्यटक सबके आगमन में वृद्धि होइत गेला सँ जनकपुर धाम में पड़ोसी राष्ट्र भारत संग के खुला सीमा आ सहज आगमन समेत रहला सँ साँझ के समय में जनकपुर धाम एनिहार पर्यटक सबके रात्रिकालीन बाजार के अभाव में खाय आ बैसऽ में समस्या भऽ रहल उपराग समेत ज्ञापन पत्र में उल्लेख कयल गेल छल। राति के 8-9 बजे के बाद जनकपुर धाम के बाजार सुनसान रहल, मुदा पर्यटक राति के 12 बजे धरि अयला सँ हिनका सबके एतय रहऽ आ खाय के लेल बड़का समस्या देखल गेल संगे एहि के समाधान के लेल रात्रिकालीन बाजार आवश्यक रहल प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल के ज्ञापन पत्र बुझबैत जहुबा संघ के अध्यक्ष जितेंद्र महासेठ मांग केलथि। विषय रात्रिकालीन व्यापार सञ्चालन र व्यवस्थापन सम्बन्धको उपरोक्त सम्बन्धमा दक्षिण जिल्लाको जनकपुर धाम उपमहानगरपालिकाको ऐतिहासिक, सांस्कृतिक र पर्यटकीय क्षेत्रको रूपमा भएको विस्तार र मध्य प्रदेशको राजधानीको रूपमा प्रशासनिक क्षेत्र कायम गरिएको कारण जनकपुर धाम उपमहानगरपालिकामा आन्तरिक र बाहिर पर्यटकको सङ्ख्या हुँदै गएको कुरा हामी सबैलाई विदितै छ। छिमेकी राष्ट्र भारतसँगको खुला सीमा बोर्डर रहेको र सहज आवागमन समेत रहेको कारण साँझको समयमा जनकपुर धाममा प्रवेश गर्ने पर्यटकहरू र आन्तरिक पर्यटकको रूपमा यस क्षेत्रमा प्रवेश गर्ने नागरिकहरूको रात्रिकालीन बसाइको प्रबन्ध गर्न वर्तमान मा राति चाँडै नै बजार बन्द गराउँदा पर्यटकहरूले निकै शास्ति भोग्नु परेको देखिन्छ भने भारतका बोर्डरबाट राति 10 बजीसम्म पर्यटक व्यापारीहरू जनकपुर धाममा प्रवेश गर्ने गरेको, तर जनकपुर धाममा आइपुग्दा होटल पसल बन्द रहने गरेको, न्यूनतम आवश्यक सामान र भोजन उपलब्ध हुन नसक्ने भएका कारण निजहरूको बसोबास असहज महसुस गरी जनकपुर धाममा बस्न सचाउने गरेको कारण हाम्रो व्यापार व्यवसायमा समेत नकारात्मक असर पर्दै आइरहेको कारण यस जनकपुर धाम उपमहानगरपालिकाको मुख्य बजार क्षेत्रभित्रको पसलहरू राति 12 बजेसम्म सञ्चालन गर्नुपर्ने भएको होटल, फास्ट फुड पसल, फास्ट फुडका पसल, फलफुल, कपडा, औषधि, किराना लगायतका पसलहरू खोली रात्रिकालीन व्यवसाय सञ्चालन गरी सोको सुरक्षा प्रबन्ध मिलाउने व्यवस्था गरी गराइदिन हुन सादर अनुरोध गर्दछु। वडा जनकपुर धाम उपमहानगरपालिका जनकपुर धाम श्री जिल्ला प्रहरी कार्यालय दौसा। महासचिव मनोज कुमार शाह, अध्यक्ष जितेन्द्र कुमार ओ कम्ती में राति 12 बजे धरि बजार खुल्ला राखा आय के व्यवस्थापन के लेल प्रशासन के तत्कालिक पहल शुरू क देबऽ लेल आग्रह सेहो केलनि। एम्हर ज्ञापन पत्र बुझैत प्रमुख जिला अधिकारी दाहाल रात्रिकालीन बजार संचालन के मांग के सकारात्मक रूप में लैत आगाँ कहलनि, एना तऽ व्यापार 24 घंटा चलऽ पड़त, मुदा अपना सब एतऽ अभ्यास अतेक नहि अइ। यद्यपि रात्रिकालीन बजार व्यवस्थापन के लेल अपने सब अनौपचारिक रूप में छलफल जारी रखने जानकारी दैत प्रजीय दाहाल एहिके व्यवस्थापन के लेल बात आगाँ बढ़ाए प्रतिबद्धता समेत व्यक्त केने छलथि। जनकपुरधाम उद्योग वाणिज्य सङ्घले विशेष गरी रात्रिकालीन व्यवसाय सञ्चालनको लागि चाहिँ व्यवस्थापनका लागि हामीलाई यहाँ अनुरोध गर्नुभएको छ। अनि यो विषयमा अनौपचारिक रूपमा हामी पहिले पनि छलफल गरेका थियौँ। अब यो वास्तवमा जनकपुरधाम एउटा धार्मिक नगरी पनि हो, सँगसँगै पर्यटकीय नगरीको रूपमा यसको चाहिँ चाहिँ विस्तार पनि भइरहेको छ। र जनकपुर रेलवेदेखि लिएर अब सीमा क्षेत्रबाट खास गरी भारतीय पर्यटक लगायत अन्य पर्यटकहरू आउँदाखेरि रात्रिकालीन समयमा जुन समस्या भएको देखिएको चाहिँ छ र हामीले पनि महसुस गरेका छौँ। यो विषयमा खास गरी हामी यो सुरक्षा समिति, जिल्ला सुरक्षा समितिमा पनि हामी छलफल गर्छौँ र सँगसँगै म अनुरोध गर्न चाहन्छु अध्यक्षज्यूलाई, अध्यक्षज्यूहरूको सहितको एउटा चाहिँ समन्वयमा सुरक्षा निकायको पदाधिकारी सहित जिल्ला प्रशासन कार्यालयको प्रतिनिधि सहित राखेर यो रात्रिकालीन व्यवसाय कुन कुन व्यवसायहरू सञ्चालन गर्न उपयुक्त हुन्छ, जस्तै अहिले होटल व्यवसाय लगायतको कुराहरू आएको छ है। किनभने अब यो सुरक्षाको हिसाबमा हामीले हेर्दाखेरि उपयुक्त सुरक्षा व्यवस्थापन गरेर मात्रै सञ्चालन गर्नुपर्ने हुन्छ र यसको लागि उद्योग वाणिज्य सङ्घले पनि सहयोग र सहजीकरण गर्नुपर्ने हुन्छ। एउटा सानो टास्क फोर्स जस्तो हामी गठन गर्ने चाहिँ एउटा गठन गर्छौँ र यसले एउटा डिटेलमा चाहिँ प्रतिवेदन दिन्छ। यो प्रतिवेदन आइसकेपछि हामी एउटा चाहिँ एउटा निर्णयमा हामी पुग्छौँ र यसको लागि उद्योग वाणिज्य सङ्घको अध्यक्ष लगायत पदाधिकारीज्यूहरूलाई सहजीकरण गर्दैन अनुरोध गर्न चाहन्छु। र हामीले विशेष गरी यो सुरक्षा लगायत अरू व्यवस्थापनमा पनि ध्यान दिनुपर्ने भएको हुनाले हामीले यसलाई सकारात्मक लिएका छौँ। यो किनभने अरू व्यवसाय त चाहिँ 24 घन्टा चल्नुपर्ने हो होइन, तर त्यस्तो प्र्याक्टिस हामी कहाँ त्यति छैन। यद्यपि मलाई लाग्छ यहाँहरूले जुन उद्योग वाणिज्य सङ्घले जुन कुरा उठाउनु भएको छ, सकेसम्म अब अहिले व्यापार व्यवसायहरूमा एउटा एक किसिमको जुन एउटा सुस्तता आएको छ त्यसलाई चलायमान बनाउँदै पनि एउटा उपयुक्त बाटो हो भन्ने मलाई लाग्छ। र राज्यलाई विभिन्न उद्योग व्यवसाय मार्फत यहाँहरूले चाहिँ कर राजस्वहरू तिर्नु भएको छ, अझ बढी चाहिँ भनौँ न अब एउटा कन्ट्रिब्युसन गर्ने पनि एउटा यहाँको लक्ष्य छ। त्यसको लागि म यहाँलाई धन्यवाद पनि दिन चाहन्छु र यसलाई हामी छिटै एक किसिमको चाहिँ यो अध्ययन गरेर हामी यसलाई अगाडि बढाउने चाहिँ हाम्रो योजना हामीले चाहिँ त्यसरी छलफल गरेको थियो। पहिले पनि हामीले कुरा गरेको थियो, हामीले लिखित रूपमा दिनुभएको छ, हामीलाई सजिलो पनि भएको छ र एउटा एक किसिम। इससे पहले मध्य प्रदेश के आर्थिक राजधानी रहल वीरगंज में रात्रिकालीन बाजार संचालन प्रारंभ भ चुकल अछि। वीरगंज महानगरपालिका के मेयर राजेश मान सिंह के विशेष पहल में रात्रिकालीन बाजार संचालन में ओतऽ आयल अछि। भारत से तस्करी कऽ के आनल गेल 1000 बोरा रासायनिक मल रौतहट प्रहरी बरामद केलक अछि। शुक्रदिन जिला प्रहरी कार्यालय आ इलाका प्रहरी कार्यालय राजपुर से खटल प्रहरी के संयुक्त टोली रासायनिक मल बरामद केलक अछि। मल बरामद के क्रम में प्रहरी 4 राउंड हवाई फायर समेत केने जानकारी देलक अछि। भारत सीमाना संग जोड़ल राजपुर नगरपालिका 5 स्थित स्कूल चौक में रहल रुद्रा शाह आ साजन शाह के घर में नुका छुपा कर राखल गेल रासायनिक मल बरामद केने रौतहट प्रहरी प्रमुख प्रहरी उपरीक्षक वीर बहादुर बुढ़ा मगर जानकारी देने छन्। मल बरामद के क्रम में तस्कर आ स्थानीय बीच अवरोध कर सेहो खोजने छलनि तऽ वएह समय 100 सँ बेसी सुरक्षाकर्मी सेहो परिचालन कऽ कऽ यूरिया तथा डीएपी मल बरामद कयल गेल प्रहरी उपरीक्षक बुढ़ा मगर जानकारी देलनि। प्रहरी मल तस्करी केने आरोप में रुद्रा शाह आ कन्हैया शाह के नियंत्रण में सेहो लेने अछि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के दोषी के कार्यवाही के मांग करैत काठमांडू के माइती घर में प्रदर्शन कयल गेल अछि। नागरिक समाज शरणार्थी प्रकरण के कोनो दोषी के छूट नहीं देव कहैत प्रदर्शन केने छनि। भ्रष्ट नलायक सब विरुद्ध सबके एकजुट होब दिन आयल, पार्टी संस्था वाद के अपना संग राखि कऽ राष्ट्र के लेल उतर समय आयल कहैत ई सब गोटे प्रदर्शन केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब कोनो दबाव में नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के दोषी के मुक्त कर नहीं सकब जिक्र केलनि। प्रदर्शन में प्रदर्शन सभा राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने पहुँच कऽ ओतऽ एकताबद्ध समिति जनौने छलनि। ओ भ्रष्टाचार आब नेपाली जनता सह नहि सकत कहैत एहिसँ पहिने के सबटा भ्रष्टाचार के अनुसंधान करऽ पड़त जिक्र केलथि। त्यो कारणले यो चाहिँ अब सकिँदैन, किन हुँदैन सकेन त्यसको पनि हिसाब। र अब पहिलेदेखि यो उदाहरणले चाहिँ यी देशलाई चाहिँ तुफान भन्ने यो अभियान जहाँ जसले सुरु गरेको भए पनि साथ दिनुपर्छ भनेर पार्टीको झन्डा नपुगिकन, पार्टीको कुनै एजेन्डा नपुगिकन म यहाँ आएको छु। यत्रो वर्ष त मलाई खान थाहा थिएन। मैले त अझ कार्यक्रम त यहाँ आफू दिएँ, म यहाँ पनि आएको थिएँ। भ्रष्टाचार सम्बन्धी यत्रो कार्यक्रम त्यसैभरिका गहना भएको छ होइन। सकेदेखि ठाउँमा अब त यी तिन आफ्नो पार्टीहरूलाई पनि जानुहोस् भन्नको लागि एकै ऐना प्रदर्शन में सहभागी सब टोप बहादुर ऐकी टाप बहादुर सचिव मंत्री सोचने छल, मुदा ई सब तस्कर आ बिचौलिया रहल। देश में अर्थतंत्र मंद अछि, नेता सबके भ्रष्टाचार धंधा चलि रहल लगायत के प्लेगार्ड प्रदर्शन कयल गेल छल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री एवं तेहरीक ए इंसाफ पार्टी के प्रमुख इमरान खान आइ भिनसर लाहौर पहुँचल छनि। ओ अपन घर लाहौर पहुँचल छनि। ओतऽ हिनकर समर्थक सब स्वागत केने छलनि। तऽ इस्लामाबाद उच्च अदालत काल्हि खन अल कादिर ट्रस्ट मुद्दा में खान के 2 हप्ता के लेल अंतिम जमानत देने छल। एकटा वीडियो संदेश मार्फत खान अदालत में काल्हि खन अपना के 3 घंटा धरि बंधक बना कऽ राखल गेल जिक्र केलनि। तऽ इस्लामाबाद पुलिस खान के सुरक्षा में सहयोग नहि केने अपन कार्य के लेल अपना स्वयं जिम्मेवार होबय पड़त जानकारी देलनि। भ्रष्टाचार के आरोप लागल बाद मंगल दिन खान के नियंत्रण में लेने बाद देश भरि प्रदर्शन तथा हिंसात्मक घटना सेहो भेल छल। प्रदर्शन के क्रम में करीब 10 गोटे के मृत्यु भेलै तऽ 2000 से अधिक गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। भारत के उड्डयन नियामक निकाय एयर इंडिया के 30 लाख भारतीय रुपया अर्थात 36,496 अमेरिकी डॉलर जरिमाना केलक अछि। भारतीय एयरलाइंस एयर इंडिया के विमान चालक उड़ान के क्रम में अपन साथी सबके कॉकपिट भीतर आनि कऽ सुरक्षा मापदंड उल्लंघन केने पायल गेल अछि। भारतीय नागरिक उड्डयन महानिदेशालय डीजीएस के अनुसार दुबई दिल्ली उड़ान के चालक दल के सदस्य बीतल फरवरी में उजुरी देने बाद घटना के अनुसंधान कयल गेल छल। डीजीसीए ने पायलट के लाइसेंस सेहो 3 महीना के लेल निलंबन के भारतीय समाचार माध्यम सब जानकारी देलक अछि। नेपाल T20 विश्व कप एशिया क्षेत्र छनौट चरण के प्रतियोगिता होबय लागल अछि। अमेरिका आ वेस्ट इंडीज सन 2024 के जून में आयोजना होबय लागल T20 विश्व कप क्रिकेट के लेल अंतर्राष्ट्रीय क्रिकेट परिषद आईसीसी नेपाल के एशिया क्षेत्र के छनौट चरण के प्रतियोगिता आयोजना कर देलक अछि। नेपाल नवंबर में एशिया क्षेत्र छनौट के खेल आयोजना कर नेपाल क्रिकेट संघ can जानकारी देलक अछि। Can के अध्यक्ष चतुर बहादुर चंद्र के अनुसार आईसीसी नेपाल के एशिया क्षेत्र के छनौट चरण के प्रतियोगिता के आयोजना कर लेल अधिकार देने जानकारी देलक अछि। ताहिसँ पहिने पूर्वाधार के कारण नेपाल में बड़का प्रतियोगिता आयोजना होबय नहि सकल छल। छनौट खेल कीर्तिपुर आ मूलपानी मैदान में हैत। एशिया छनौट में नेपाल सहित यूएई, ओमान, हांगकांग, बहराइन आ सिंगापुर प्रतिस्पर्धा करऽ लागल अछि। बाँकी देश छनौट चरण पार कऽ कऽ आयत तऽ सहभागी टोली के 2 समूह में विभाजन सेहो कयल जायत। हरेक समूह के शीर्ष 2टा टोली सेमीफाइनल में पहुँचत। फाइनल पहुँचल टोली दोसर एक वर्ष अमेरिका आ वेस्ट इंडीज में होबय लागल विश्व कप में अपन स्थान समेत बनायत। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।